धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, कनिया धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया। ए हो ए रुकू ने, ए, ससुर गलिया करै छी अहाँ तऽ फंसा देलहुँ हमरा। हैं, पता न एते सामान लोड कऽ देलक कि सामान रहै नहि है के भट भट गिरा भर रास्ता हम परेशान हम भऽ की गेलहुँ। करबो आ सामान सम्हाल ई सामान सम्हालू कि साइकिल सम्हालू कि अपना सम्हालू हम? आब अहाँ कुछो करू, लेकिन सम्हाल के सबटा हमर। अरे गैछ के तऽ हम परेशान भऽ गेलहुँ। समझी के घरे नीक जगह अथी पहुंचाबे के है, बुझली कि ने? हाँ, लगे है पहुँचते पहुँचते रास्ते में नहीं कहीं रही जा आधा सामान। अहाँ चुप करू कनिया, चलू कनिया दूरिया ससुर के गलिया अहाँ चलू। और कते दूर छै? कथी कथी सामान गे बेटा, आब कनिके दूरा छै, चल न। गोर दुखा गेलै हमर। गोर दुखा गेल तऽ आब की करियो? आँय दुल्हा तऽ तोहर हौ ने बक जकर तोरा की कहै, उठा ले गोदी में। मौसी, कोरा में उठा लिए। उठत? उठ जेतै तऽ मौसी। उठा लू तऽ। ए, अपने में हप गप करब कि हमरो कनी देखब? ए, तऽ की करै छी अहाँ? अहाँके की करू? अहाँके गोदी में उठा लू? हमरा गोदी में ने, हमरा साइकिल के पकड़ू कनी। साइकिल के गाना लसकल पकड़े। जाइ छी हम उ काम आ साइकिल अहाँके है। भसकल जाइ है कन। साइकिल भसकल जेतै, अहाँ भसकू, बीचे में भसै कल सक नहि जाब। समझ के फोन केने छलियै तऽ समझ कहलकै हमर बेटा निकलि गेलै ओतऽ से। अब बुझक मौगिया की करे है नहीं करे है से नहीं जाए। गे गे, की कर रहल छै तू? देखे नहीं छियै, साग और भात बना रहल छियै, खाना बना रहल छियै, और की कर रहल छियै? बुझक गे गे, 5 गो कुटुम एतौ सागे भात खाइ ले आँय? जे बुझिया ओतऽ से बनैया। बौआ निकलि गेलै बड़ी काल। यौ निकलि गेलै तऽ की हेतै? तऽ तें ने झट सन बना छै। समधी के साग और भात बड्ड पसंद छनि हुनका, हमरा पता लगले हन। गे गे, बता भऽ गेलै हन। आय आय गे, जे आदमी एक पिकअप सामान लऽ कऽ आबै छथुन, आय ओहि आदमी के तू साग भात खियबी? गे, दालि भात तरकारी तरुआ पापड़ तिलौरी सब छानि दी धाइ से। एतेक अहाँ धड़फड़ाइ छी तऽ ठीक छै, कोई बात नहि। साग जे छै से हम अपने खा लेबै आ समधी के लेल जे छै से तरुआ भरुआ भुजुआ सबटा कऽ देबै। चुमान के चंगेरा सब व्यवस्था कर के ले। सब कऽ लेने छी। आ कहलियौ एक पिकअप सामान जे एतै, कहने छलियौ घर सब खाली कऽ के राखै ला, रखली ही? ये दाय के दाय, एने एने अहाँके विश्वास देखियौ तऽ। देखा। देखियौ। देखा। यौ सबटा घर देखियौ खाली भेल छै, देखियौ छै सब खाली ये ने? एकदम सही छौ, सही छौ। तब? एहि घर में कोच बैसा दे के ही। हाँ, बुझले? हाँ। आय ये तो हेतौ तो गोदरेज रखा दे के। तऽ तें ने एतऽ कनी हाँ। टाट रहै टूटल, तऽ एकरा देखै छियै देवाल के बढ़ियां से नीप पोति कऽ एकदम जे देलियै हन। ये मरिया, ये मरिया, ई घर देख ले छौ कते खाली है। गे my गे आ हे। My. हाँ। अतै अलना दऽ दे के, अलना कपड़ा राखे कपड़ा वाला। रखे वाला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, से तऽ हमरो नीक रहा दियौ। ई जासगानी देखै छियै, झूठो में सब टांगल है। लोक आबै छै तऽ कहै छै केहन, तऽ आब बेटा के बियाह के लिए तऽ आब देते अलना तऽ ओही पर सब रखबै। एहि घर में ई टेबुल हटा कऽ हाँ। आ तऽ ट्रंक रखवा दिए, बुझलिही? हाँ, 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 बड़का हाँ। ट्रंक रहते, सामान तामान रहते, ओहि सबके रखवा दिए का तो सब खाली कऽ हाँ। देबै। आ कहलियौ की? की? डाइनिंग टेबुल जे देतौ, चाय ताय पिए वाला नहीं होय है। हाँ, हाँ। से टेबुल बाहरे में रखबैया, जैसे दूगो कुटुमो हेतै तऽ ढाई सीना अंगना में निकालि के एतै आ टेबुल कुर्सी रहत, बिछा के। हाँ। एतै रहतै आ 4 गो तऽ कुर्सी देथिन ने यौ? 4 गो देबे करतै न। हाँ, तऽ ओन्ने से 2 गो रहतै, जे 2 गो जे एन्ने से बात रहतै। भेलै ओहिमे मुकरतै थोड़बे। बाबू। आब आबि गेलै, आबि गेलै। हाँ, जल्दी बाबू। जाओ। बाबू। बुझाइए बौआ अइले से जो नहीं हो। ये सही बात कहलिए, ये देखिए। हाँ हाँ बौआ एलियो एलियो। अरे बौआ तू? हाँ। अरे प्यारे एली रे। बोलो बोलो पर नहीं भेजल के, प्यारे कल के चल जो। रो तोरी वाला के तोरा कल को प्यारे चल जाय ले। हाँ। हाँ, अच्छा की भेल छले बात की बोलो लोलो के अहाँ के हम भाड़ा हम ही दे बिदागरी कला में, आ से तोरा प्यारे भेटल को। ये दाय ये दाय, सबके पुतहु आबै छै बुलल उलल गाड़ी पर, आ ई हमर पुतहु एलै हन पाँव पैदल। ई बुझल केना तो? भेलै? रे, समझिनी, तोरा कनिया के बात साथ के हो? समझी जी, बात सुनू कनी। हाँ, बाजू। सब वाला फोन केने छले हन, लेकिन की कहियै मौके पर धोखा दे देलकै। बोलो हमर अथी बोलो लोलो के टक्का चक्का जे होइ छै, हाँ, पछिल के पंचर भ गेलै। हे! तो में टाइम लगतै तऽ केना के आउ? हमरा यहाँ आइये, सिखबै अहाँ छी। के भेलियै? अहाँ गितहरनी भेलियै कि सर कुटुम्ब? हम कनिया के मौसी भेलियै। गे दाय, गे दाय। बुझियौ लोक इएह अगुआ है, आय अगुआ छै ना। अंदर क्यों नहीं जाने दे रहा है ये लोग? तुम ए, चिंता मत करो, चिंता मत बेसी करो, बाजिए बात नहीं। करते आइ, हैं। उ बात सब छोड़ू, लेकिन आ ई कबाड़ा वाला सबके कतऽ से लऽ एली? आँय, हाय हाय, अहाँके की जरूरी छल? अखन अहाँके नहि बुझैया बियाह ओए, शादी के ओए, अंगना में ओए, पुतहु आयल ओए, हम परछम ओए, की बाजलू? जाउ ने। हाय, हम कबाड़ समझ कहलक कि कनि सामान पहुंचा दी क्या दो एलो हम सामान पहुंचाबै ले सामान पहुंचाबै ले ये दाय के दाय समधिनी हाँ। इएह सामान छै जे कि अहाँ के बेटा के दहेज में मिलल ह ये समधी ई की बाजि रहल छियै ये समधिनी आँ ई जे छै से एहने कुकर ये my गे माय तोरी बहिनी के ई कोन कबाड़ा वाला चुन चुन हम कहलिए एक पिकअप सामान है तो ये साइकिल पर वो देखक ना छठ छठ के दूगो चार गो सामान सामान भेजलक हँ मैया गे मैया हैया यौ बुझियो ये गे my गे my हे ओन्ने की देखै छै हैया एन्ने यौ ई कोन अटैची यौ हाँ या देखियो फाटल हे छिटल बेग देखियौ घूर तोरी बहिनी ई मूसा कटला है अटैची फेकल फाकल हमरा लग ई दान केलक हँ। फुट गेल तऽ चोट लगल बुझहक जल्दी उतारू जल्दी उतारू हैया देखियौ इएह छियै डाइनिंग टेबुल तब देखियौ लिअ। देखियौ कुर्सी में कै गो छेदा भेल छै टूटल रौ बा बुझियो ये हम कहलिए चार गो कुर्सी देते आ ई देखियो एगो कुर्सी आ वो टूटले समझी ई सामान के पीछे लगल छी अहाँ कन्या के घर ला चलू तऽ बातचीत होते ना बैठ के आराम हे! से। ई लगै छै कबाड़ा कत्ता लऽ जइयै कन्या के घर? अरे घर के अंदर ला चलियो आराम से बैठ के बातचीत होते तकर बाद कुछ देखो अरे बातचीत अहाँ सब करैत रहब पहिले पैसा लाउ हम जाइ छी हे अखन को ई कोन जे याद छै करू फेर से आ लऽ के जाउ जा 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 जा, जाउ जा, जा, वापस। जा, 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 समझिए ई तऽ अहाँ के बेटा के दहेज वाला सामान छै वापस केना कर देलकौ न लोटाया थरिया गे भिख मंगा के बेटी कथी पर कर में गुमान गे भिख मंगा के बेटी नहीं देलकौ तोरा डेनी टेगुल गे भिख मंगा के बेटी कथी पर कर में गुमान गे भिख मंगा के बेटी ए गे भिख मंगा के बेटी यह छे डेनी टेगुल देखियो आराम से बात कर हाँ हे आराम से कथी बात करते गे मगी की ई चुमान वाला चंगेरा अंदर रख हाँ रख एकोटा सामान अंदर अरे ले जेतै अपने सब में हाफ गप कीजिएगा कि हमको का कह रहे हैं सब बताइएगा चुप रहो एक मिनट आप रुकिए का कह रहे हैं का कह रहे हैं पापा के फोन लगाइए ना वही कर रहे हैं अब वही करना ही पड़ेगा लास्ट ऑप्शन वही है ससुराल अंदर ही नहीं जकरा करते तकरा करे दी है, कल अरे अरे छोड़ा एनी छोड़ ना मगी कते शौक से हम बेटा के अरमान से बियाह केलहुँ जाय हमरा ई सामान लाम ई लाम से देखा चल तू। हेलो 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 जीजाजी हाँ साली जी अहाँ तऽ हमरा लोकनिया में भेज देली लेकिन ओतऽ देखियौ ने घर के अंदर जाहे नहि दै छै बाहरे में रखने छै सब गोटे के अरे की भेल अहाँके दाई के ससुर जी और सासु माँ अंदर जाहे नहि दै छै हमरा सबके बाहरे में रखने छै अंदर जे नहीं दै है नहि बुझियौ तऽ हाँ लो हेलो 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 पापा जी हमको ससुराल अंदर जाने ही नहीं दे रहा है ओ दाई नहीं कान नहीं कान हम बतियाबै जे समझी से बतियाइ छियै लीजिए दामाद जी से बात कीजिए ससुर जी हेलो बाप अंदर नहीं जाने देता है है इधर आओ अहाँ बाबूजी से ना बतियेबै आइ हुनका कहबै ने हमरा जाए नहीं अंदर है इधर आओ तो नहीं ले जाने देता है इधर आओ इधर आओ यौ ढोरा जी यौ ये हमरा कत्ता फंसा देलो है यौ की भेल मनसुखा बाबू है हमरा अंदर घुसी ही नहीं दे सामान लके बताओ ता घुस बाहर नहि दै है? ना सब गोरा के बाहर खड़ा के नहा कर एहन कहीं कुटुम्ब भेलै हन यौ समझी सठिया गेल खुनन की पता है नहीं दुनू तेहने है खजुआए से अच्छा ठीक है राखू हम आ रहलियै हन जल्दी आओ आ रहलियै हन हेलो जीजाजी हाँ हेलो जल्दी से अहाँ चुपचाप बताइयो ओहि ले खार भेल भेल तऽ परेशान भऽ गेल छी लागि रहल है कोनो बस के इंतजार कर रहल छी तऽ सब कोई खार भऽ कऽ अच्छा ठीक है ठीक है जल्दी ठीक है, आओ। राखू हम आबै छी हाँ है तेहन है कर भग है एहने घर में आती कलो रिश्ता केलो मौसी मौसी अहीं के बाप यऽ हाँ अहीं के बाप यऽ सही में सही में अहाँ अते शांत ऊ अते खरगोश ऐ यौ उ टुनकी वाला टाटी वाला तऽ समधी आबि रहल छै आब की हेतै आगे बात यौ अब की हेतै अब दू चारि फट्ठा चलतै एकदम बढ़िया से बुझले अब ना तू घबरा एगो दूगो फट्ठा जोगाड़ कऽ के राख आँय नहि बुझै है समझी ओते सामान हम ओकरा कहले छलहुँ दै लए आ से एकोटा सामान भेजलक हन टूटल फाटल सामान है मोगिया हमहूँ जे छै से बढ़िया से फरिया लेबै आ इएह एकदम। रख देबै मुँह मे कऽ झोकाए देखे के नहि होकन के है आदमी सोझे मारे लगे त्राक त्राक कते शौक से अरमान से हम कहलहुँ बेटा के बियाह करम जे सब सामान देत आय आ सब घर में रहम आ भरम आ तकर कबारा सब लगे छै कतऽ कहाँ से चुनि कऽ भेज देलकै चिंता नहि कर। रुपया नहि रहै तऽ किया बेटी के बुझल। बियाह केलकै उठेने रही है उठेने रही है खोर कि पान चिबावे ला की देलौं कि पीक हमरा मुंह पर फेंक देत है आ की भेलै की भेलै अंगना नहि जा दै है नहीं ना पापा पापा। रुक अंदर रुक नहीं अखनी जाने बात देना। कर छै आ समझी बेला जा कोबर बाजब तो सोझे तरतराबै लगब। कोथी के तरतराबै लगब। कोथी के तरतराबै बनबै तऽ इएह जकाँ छै मुँह में के बोलै छै? भाई झगड़ा झांटी नहीं करू बात से बात के समझायल जाय है माय कथी बात से बात के कथी समझा बात से समझायल जाइ छै हाँ। समझी? कथी समझायल कथी जाइ? आशा केलिए कबाड़ा से समझी लागब सामान? ई ई समधी हुक्का लोली कहाँ से लऽ लिए हुक्का लोली इएह लऽ कऽ तऽ अहाँके पूरा हम झरका देम जेना कि कबाड़ा से चुनि चानि कऽ लेलहुँ रहा बेटी के बुझियौ, दहेज लऽ कऽ। सही बात कह रहल है हमर कनिया। एम्हर आओ तो, एम्हर आओ। की हमारा देखियौ तऽ। की ई हमारा देखियौ कथी दहेज बचल? में इएह देल जाइ छै, इएह कुर्सी यौ। आँय? आ दहेज में कतेक अथी लागल है, कन किदन देखियौ कहाँ तऽ। लागल या, आ ऊपर से ई टूटल है। समझी अरे हमर बेटी जहिया जन्म लेने रहै तो जन्मे दिन जे है कुर्सी खरीद रहियै बुझलियै खरीदलियै जे हमर बेटी के जे विवाह शादी होतै तऽ इएह कुर्सी दहेज में देल जेतै। आब बुझियौ कि हमर बेटी अभी 18 साल के भऽ गेलै तऽ 18 वर्ष तक ई घर में रखलै ने टांगल टांगल घर के नहीं रहैया अथी धरन करी ताहि पर रहियै टांगने। है ओहि पर से जे बिहार में एक दिन खसलै एकर देखियौ या पजरा टूटि गेलै तहिया से। कुर्सी के ऊ पजरा टूटि आ गेलै। कचरा बहुते आ भऽ देखियौ गेल। तऽ ती त माने ई करू ती त अटैची के माँ। की भेलै? ई अटैची भूर वाला हाँ, इएह बतिया छी, बतिया। दहेज में होइ छै पहिले देखियौ तऽ। हाँ? एकरा की करबै 15 दिना जे है हाँ। फेना सरफ धऽ कऽ हाँ। आ नूरा से रगड़बै ई साफ भऽ जायत बुझली कि नहि? तोरी बै। आ हँसुआ के धीपा कऽ आ ई जे फटलकै तकरा रेस देबै बुझली। ज्यादा नहि करू इएह कुर्सी के लऽ कऽ अथी करै छै। बुझियौ। इएह ज्यादा करी तऽ मुँह में के जे छै से इएह खोनाटी झोकारि देब। बुझियौ बुझियौ समझी सही बात कहै है। कथी अहाँ सोचलियै? एना समझी जे बात करतै? की अहाँ सोचलियै? समधी छै, समधी वाला कदर करते रह तब आ समधी। रहलै बात आ अहाँके ओतबे नहि अटैची देखियौ, के। अटैची के देखियौ। अटैची के जे बात रहलै एहने देल जाइ है बेटी के तऽ हमरा दहेज बेटी के में। जे 5 वर्ष भेल रहे ना तऽ जन्मदिन के मौका पर ओकर नानी देलकै गिफ्ट में। बुझियौ। कहलकै हमरा नतनी के विवाह होतै तऽ अटैची तू दहेज में दऽ दिहऽ। है, कहाँ बियाह करबै कहियो आ खरीद के रखबै कहियो। आ पुरान भऽ गेलै ई कोठी के नाम पर रखल रहे रखल रखल देखियौ मूसा काटि देलकै तऽ हमरा की कहै हाँ, तऽ छठियारी वाला जे छै से बिहार हाय, राइ के छोड़ू। आ ई देखियौ तऽ आइ के छोड़ू। ई आलियन इएह छियै, इएह तरंग के ई बदला देखियौ इएह तरंग छियै। देखियौ फाटल चिटल बैग आ ये ने देखियौ चक्का देखै छियै, चक्का ठीके ये ई घसा गेलै देखै छियै तक्का सब देखाइ देबै। घसेतै केना नहि? अरे हमरा घर से यहाँ के घर कते दूर है बताउ तऽ, कते? बताउ ना कते दूर है? उएह 30-35 किलोमीटर हेतै। तऽ 30-35 किलोमीटर दूर होतै तऽ ओतऽ से घसा के एलै हन चलते चलते ई बैग। हाँ। तऽ एकर गाय घसेतै कि नहि घसेतै? है। ओ कहू ना। बात करैया हमरा नंग। बात एना सुनियौ, करैया। समझिए, अहाँ के कहलियै यौ। जे बुलल उलल अहाँ जे छै ओते से नहि सबटा बाजू, सामान ओते नहि बाजू, बुझलियै कि ने? ओतऽ तऽ सामान में कमी छै, आ ओतऽ देखियौ ई जे अहाँके हाँ। बेटा में कमी है, ई कथी है हमरा कथी बेटा है? में कमी? कथी है? कोई कहत कि अहाँके बेटा 25 वर्ष के या? 5 हाथ के हमर पाँच साल के बेटी। धिया पुता या। है, चुप हमर लोली बेटी देखियौ। ऐ, अहाँ सब ई सामान उतारबा कि नहि उतारबै? आइए मार देखियौ। ई देखियौ। हाँ, ई ई कुकर देलियै, आई के ढक्कन की भेलै? ढक्कन की भेलै? कुकर के ढक्कन तऽ यहाँ के 87 के बाढ़ि नहीं आयल रहे। हाँ। उएह बाढ़ि में ढक्कन जे कहाँ ने कहाँ दहला कऽ चलि गेलै। 3 वर्ष तक खोजलै लेकिन नहि भेटलै। की कहै छी तहिया से ई जे बेठुट्टा कुकर भऽ गेलै तऽ कहलियै घर में कोनो काम होबे नहि करतै, ताहि दुआरे समझी के दहेज में दऽ दै जे छी। हाथ में छाती ताहि में हम की करबै एहिमे? ई की जना करबै? ई झरका फरका के लेलियै हन तऽ अहिना अहाँके पूरा देह झरका के तकर बाद भेजै छी। देखियौ समझी के चचाई। ऐ, बर्तन बासन लेब नहि। करते छियै एखन एहन बात सब नहि बाजल कर। ऐ, बर्तन बासन उतारू ना। देखियौ, कोनो बात रुको। से भऽ जाइ है, उ सब ठीक है। चीज देखबै तकर बाद हम कोनो हो बात हल्ला के बात नहीं है। दौड़ू। एहिमे कोन बर्तन सब है? बात के हमरा अथी करैया। देख दिया। जा जा देखियौ तोरी बहिनी के ई सब बर्तन के देखा तक गायरे कारी है। तऽ यहाँ के गाय कोन गोर है? आइयो गोर है यो। अपना गाय में फैन लवली लगाबै छी। है है। देखा देखाउ तो लोग सब लोग सब है, देखाउ जान बात बात देखाउ तो। ओ छोड़ू ना, तीता माँ वाला बात बाजू ना यहाँ। तंबा रे चूल्हा पर चढ़तै तऽ गाय झड़कबे करतै बर्तन के। अच्छा झरकल तऽ बाद के बात, ई पहिले कहथिन समधी। हाँ। ई की छै? एगो डंटी कहाँ छै? ए एक हाथे केना उतरबै? सब तरकारी उझला जेतै ने। अरे एक दिन हमरा बहू के हाथ से छूट गेलै लोहिया तरकारी शुद्धे, डंटी हाथे में रहे लागि गेलै आ लोहिया नीचा खसि यानी पड़लै। कि सब दिन तहिया से ई बेछुट्टा बनि गेलै। हैं? अब जेकर काज नहि होतै घर में ओ जाए। सब लोग जना ही एलु तरह की चलि जाओ। कहै छी आँय? पापा जी, अब अंदर जाओ अब। चले। हाँ ए मनसुखा, हाँ। ई सबटा सामान अंदर अंदर रख, अंदर रख। आई दाई देखै छी, देखै छी, सब बात के लिए, लेकिन एकोटा बात में जीते नहीं देलको। नहीं जीतल के तऽ इएह नहीं जीतल खरमास के सब रखने छै, धरका के सबके भगेबै ने। आ चिंता नहि करू ने। हैं, हम के छोड़े की झलके बिया, की झलके बिया? अच्छा देखो, हे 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 दे, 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 देखा देखा, पूरा कबाड़ा हमरा घर में घुसा देलक से देखा। कहले जे छै हाय किया जेते हमरा घर से? की तम भाई यहाँ फालतू के कह रहली है? जही रास्ता से लो तही रास्ता ए से चल। समय एगो बात हमर सुन लिया अहाँ कान खोल कोन के। बात? अरे सामान सब नहीं रखवा दिलिया ना, हम अपना बेटा कहाँ के बेटी नंग रहिए यो। हाँ। रहिए ना। यो। कहाँ के? अरे की यहाँ नहीं रहे दे तो पहले से केवाड़ी लगे ए छोरा रे। नहीं बाबूजी, नहीं आब घर वाली लग से। हाँ देखलिए देखलिए। देखलिए? ए झूना लाल रे, हम तोहर माय छियो रे। रे दूध के कर्ज चुका ने रे। रे खोल ने केवाड़ रे। कर्ज चुकबै छियै। रे सरबा रे, मैं आता हूँ आ दूध के कर्ज कतऽ चुकबै छै रे? मैं हमर तीत लागै छै, बहु हमर मीठ लागै छै। रे सरबा के ओला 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 खोचाइए दै छियै, अखन खोचाइए दै यौ छियै। सरकार, किया यहाँ दान जान जाय अथी केने छी का? आय इधर आओ, इधर आओ। देखलिए आय बेटा की रिजल्ट देलक अहाँ के? अते बेइज्जती केला बेटा, मन भरल। रे अहाँ के पता नहीं है आय कि भेल बिया मोर करबा की आ धिया छोड़ कर लेबा की? बात अब खत्म करू, गुस्सा के नीचा में थूक दियौ आ कन्या पर हरू दऽ देतै। जाओ आराम करू, चलू साली। चलू जीजाजी। चल बात के नमरे ने छै त का। जीजाजी। आँय? लेकिन एगो बात, अहाँ तुरंत एलियै आ सबटा बात क्लियर भऽ गेलै। अहाँ कोई कहै के मतलब ओतऽ फट्ठा चलावल हम करितियै? आँय? नहि तुरंत। रे कोनो एहन बात होय जकरा बाते से लोग सुलझा दै है। अच्छा। बुझली कि नहीं? हाँ, एहने समझी अहाँ कहियो। अहिना होय है, बात खत्म करू, अब बात के जाना नहीं तिरियौ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय मामला के केना केना के शांत केलियै। अहिना होय के चाही, जेहन हमर विचार छलै तहिना अपनो सब विचार राखू। एहन तरह के मामला जखने फंसै तो ई बात के खत्म करू, बात से समझा कऽ जे बात के सॉल्व करू, ई नहि कि जाके फट्ठा चला कऽ झगड़ा फंसा दियौ। एहन काज भूलो के नहि करब।